बकरी जे छै हमर दिमाग खराब कर दै छै। देखै छै देखै छै बकरी एते बकरी नीक से चरै नहि छै। चल ने जल्दी घर जेबै। घर वाला विदेश गेला 5 बरस भए गेलै, ने फोन करै छै ने आबै छै। लगै छै हमर जिंदगी एहिना कटि जेतै बकरिए चराइत चराइत। केना करियै नहि करियै किछु नहि पुरै छै हमरा। साँझो पड़ल जाइ छै, घरो जेबै। चल ने जल्दी जल्दी चल ता हम बैठे छी। पगली रे पागल कहैए जमाना। चल ने जल्दी। पगली रे पागल कहैए जमाना। मन कहे मार जाई न त जहर खाई। सुनी सुनी लोगवा के ताना। सुन पगली रे पागल छै कथी गीत गाबै छै। पागल कहैए जवाना। ए बकरी वाली जिए पकड़ के काटि लेबै। हाँ बेसी बकरी वाली बकरी वाली जे एहन कहतै तऽ। सकल सूरत लए के जे बकरी चरबै छ हैं? बकरी छै हमर, हम नहि चरबै तऽ के चरेतै? ए बजर खसुआ सबके काम नहि भेटै छै बकरी पाली। एना तोहर देखै माय छह। बहिन नहि चरै छौ बकरी? नेता छियै नेता। नेता छी नेता। सुना ना अपन तू ई केरा जेतै। घर वाला तऽ घर में नहिए छ, से तऽ नहि छै, बाहर रहै छ। आ ई बकरी के की प्रेम करे छ? बकरी तोरा की भेटत? की हमरा जे संग भेटतै से भेटतै, अपन रास्ता नापतै। हमरा संग चल ना। बजर खसुआ सबके बूढ़ के लक्षणे ने छै। छी तब ए अखनिये बूढ़ नजर आबै छिय। छी एहन उमेर भए गेल छै अखन मौगी पटै छै, उमेरो नहि देखै छै। उमर देखल जाइ छै एहि सबमे? एहिमे उमर देखल जाइ छै? कथी सोच के हमरा जिस केलकै? आइ छोड़बै ने। बजर खसुआ सब हमरा जने जाइ छै तने हैरान करै छै। काम नहि भेटै छै। एकर घर में बेटी पुतोह नहि छै? बकरी चराय बाली। कते टका तू लेबह? टका के लोभ हमरा देखै छै? बजर खसुआ काल्हि तोरे माय बहिन के टका के लोभ देखे तो लोभ तोरा हमरा टका खातिर तऽ ई देखै छै। आशिक फिदा छै। तू फिदा। जते लेबह तोहर हाथ टांग काटि के जेल में चक्की पिसेबो। फिदा छै, काम नहि छै हमरा कोनो। संग चल, छोड़ की एहि धूप में एहि तोहर रौद में जी बकरी काटि देबो बजर खसुआ सब। नहि तन बाप टका कते ने टका में खतरे ला आबै छै हमरा दै में। अरे केहन केहन लोग गेलै ई एलै। हमर घर वाला अपने विदेश में छै, कतेक टका लेतै? हम खुद देबै। तोहर घर वाला विदेश में की करै छ से तऽ भगवान जानै छै। चाहे चला के जे महल के पटरानी बना दी तऽ तोरा नहि नीक लगै छ? बजर खसुआ सब नहि तऽ हमर घर वाला नहि छै से तू हमरा महल के पटरानी भागलै कि नहि? बजर ओ खसुआ काका। सब नहि तऽ हाँ हाँ बड़ देखै छै लटर रह पटर बड़, करे। कनि हमरा इमरजेंसी जरूरी है। की भेलो? कतऽ जाइ देखू छी? ने हमरा तू जिस बड़ लटर पटर करै छ। आबै छलियै, कहलियै बकरी आइ काट कुश में की देने छ? नहि बूढ़ सूढ़ भए गेल आ ना करै छै। मैं और महिला के कहू तऽ केना बात बन जेतै? रौ बाउ, आ एकरा नहि चिन्है छी तू? नहि चिन्है छियै। तेरी भला में अरे एकर घर वाला विदेश में छै, आबो ने बुझै छी। विदेश में छै एकर मतलब कि जकर तकर एक रत्ती नीक बात नहि कहबह एकरा तऽ नीक लगतै? तू कह ने, नीक नीक गप सब कहऽ पड़तन हो। तना तऽ नहि कहै छलहुँ, बहुते क्लास देखै छियै हम नीके तऽ। कहै छलियै बेचारी मुँह कान असगरे चमकाबै छलै। कहै छलै बकरी के जे तोही तऽ हमरा जे छीही से तब सएह कहलियै जे बकरी से किछो भेटे वाला ये नहि छ। भौजी ठीके कहै छै बुढ़वा। खसुआ बुढ़वा मोर रंडा की बपचोदा गौ नहि तऽ की गारि किया पड़ै छै? अरे ओ आब धिया पुता छै, नहि बुझै छै गप। छलै ई बुढ़वा। तोरी में जेकरा एकटा टांग धरती में एकटा आदमी छै। अरे, मारू नहि ई कोई धिया एकरा। पुता छै, नहि बुझै छै गप। का बुढ़वा जाइ छियै हम काम पर ए कहै लए। गोड़ लागै छियौ। हे सुन, मारते नहीं गोर एकरा लागै छौ हेलो सुनै छथि हेलो दिल में भौजी ये मारू ना पकड़ै छी, पकड़ू। पकड़ू नहीं तो खाते मार देब एकरा मारू ना ये नहीं तो मारू नहीं नहीं हे मेरे मारै छी रहने रे रे मारू ना अरे हमरा ये नहीं बना मारू ये नहीं बना तोरी सूट ला के मारू ना बूढ़ सूढ़ छै मरि जेतै बूढ़ बकरी छै बूढ़ के नियन होने रहने रे कहै छियै ने बुढ़वा एना नहि कर मारे तो देख हमरा जिस खाइ लिया तो नहीं बदल खसवा केहन मानै छै फाड़ जिस के तो ककरो बेटी पुतोह के केहन मानै छै कहै छियै आइ दिन से एना नहि कर मारू नियन वाला मारू ना हेलो बा रुकू ने ये बातो तऽ कर तेहन केलू तेहन पेलू आइ दिन से बुढ़वा एक शब्द नहि बजबितै हम तऽ अपना जाने तऽ नीके कहै छी गाम के मुखिया पड़ै छै सरपंच बनै छै ने करबह हुसि गेलियै आइ दिन से नहि कर सकै तू बाबू हुसि गेलियै हँ दर्शक वृंद से नमस्कार करै छी चलो ने हम जे अखनी ई केलहुँ हँ अपने सबके मनोरंजनके लेल केलहुँ अपने सब एहिके अन्यथा नहि सोचब हम जे केलियै वास्तवमे समाजके नजरमे गलत छै लेकिन दुनिया एहन किसिमके व्यवहार छै अपने सबसँ अनुरोध करब जे अपने सबके गाममे जो एहन किसिमके हैत तऽ अपने सब एहन गन्दा फोहरसँ सचेत रहैके कोशिश करब माता बहनसँ हम सेहो अनुरोध करै छी और कहैत और हम अहाँके कहै छी केकरो बहिन बेटी बकरी चरबा छै तऽ ओकरा नहि झिसकेबै किएक तऽ ककरो पुतोह छै ककरो बेटी छै सर समाजके इज्जत छै इज्जत करल जाइ सबके और यदि अपने सबके ई वीडियो नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब नया नया वीडियो देखैके हुआ तऽ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि भूलब मैथिली टोला चैनलके जरूर अहाँ सब लाइक करब सब्सक्राइब समेत नमस्ते नमस्ते।